नहीं अबैया तऽ कहितो हमरा राति में भैया के बजा दी तो। देखी तो, देखी तो कैसन गाय दे। अहाँ अपना भैया के साथ रहै छलियै की? अरे नैहरा सब दिन मे? अपन सैया जी के साथ रहबे करै छी, एक दिन भैया के साथ रहि लेबै तऽ की भऽ जेत? आँय? खै माय गयो हम। सही तऽ कहै छी। ना ना, हमहूँ बोली के भाई आई मामी कल के हम बोली बनेबै। जाइ छै मामी से बोली मांगे ले। ए मामी, ई लिअ, आबि गेल अहाँके बेटा। मामी ए, मामी ए, हम बोली के भाई बोली के भाई बोली के भाई बोली के भाई बोली के। जाओ जाओ, अरे ओ ना करे पर छाड़ा के लोही वाला चाहे लोही वाला कोनो चीज में हाथ लगा दै छी। आ कोना कम कहलियै बड़ी भात बनेबै तऽ सब गोटे इकट्ठे खेतै। अच्छा देखियौ तऽ कोनो चीज के आँटि कुटि कर दे अहाँके बेटा पहिले। धिया पुता है भौजी, है बुझै नहीं है। धिया पुता है बुझै नहीं हूँ। जहिया से दुनू माय बेटा यार हँ तहिया से हमर माथा खा जाइया, माथा हमर खा जाइया। की करू कहलू बौआ? मामी। हाँ। एक नंबर बड़ी बनेना चाहिए। बड़ी खा लेला तऽ कहलक कि देखियौ ने, आब गर्मी के मौसम जे आबि गेलै ने से पंखा से काम नहि चलै छै, आब एसी चलेबै। घर में एसी जे लागल है, एसी चला कऽ सुतबै। तऽ एसी के जे पंखा है बाहर लगल, ओकरा कनि जाकऽ झाड़ि दियै झोल मकरा तऽ नीक रहितै। ये भौजी ये ओहि पर से गिर जाते हमर बेटा ने। अरे। केते ऊंच पर है देखै छियै घर में लागल। अहाँके बेटा खेलल यऽ, गाछ वृक्ष छड़पल यऽ, नहि गिरल। हाँ, हम गाछ पर चढ़ जाइ छियै। ताहि दुआरे जा जाओ जाओ। ये एगो भौजी, हमरा बोली डर दे दिया ना एगो। अरे अरे, आबि तऽ, आबि तऽ देब, आबि आबि तऽ देब। अहाँ जाउ ने, जाउ ने, आबि तऽ देब। ठीक छै मामी, हम रस्सी जाइ- बान्हि लेब। हाँ, हम चहल के आ सबटा झोल जकल हम झाड़ि देब आ तब हमरा हम बोली खिया देब। काली भौजी, आइ बड़िए भात बनतै? हाँ हाँ, गरी बड़ी बनेबै आइ, इएह बनेबै। कहलहुँ दाइ ये, बर्तन धोल भेल? नहि, दूगो बर्तन आरो है के। आइये कते देर से अहाँ धोइ छियै, 4 घंटा से इएह में लागल छी ओतबे बर्तन में। एना के केना काम करबै? आँय, सासुर में केना करै छियै? ओतना एते काम काज नहीं ना रहै छै। दू तीन प्राणी छियै, दूगो तीन गो बर्तन रहल खा लेली, अंगना घर बाहर का बर्तन बीच का खाना बना लेली। आ एतऽ तऽ देखै छियै भोरे से उठलियै तऽ पूरा में झाड़ू मारलियै, पोछा लगेलियै, आब जाकऽ बर्तन मीजै छियै तऽ करिते नहि करबै। अहाँके कहऽ के मतलब कि एतऽ बहुते काज छै ने, बहुते काज छै। धुर जाउ। नहि, धुर जाउ, काम करऽ नहि अबै तऽ कहै छी बहुते काज छै। अच्छा ई सब छोड़ू, कहली कि कनि चलू ने, है साड़ी सब हमर बहुते जमा भऽ गेल है, कनि ओकरा धो कऽ आ पसारि दितियै, सुखतै तऽ चपूत कऽ अनबारी मे राखि देबै। कहलियै भौजी, ओहि बेर में धो देबै तऽ नहि ठीक रहतै? आ नहि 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 नहि, अखन जे धो देबै ने तऽ धूप में सुखो जेतै, आ ओहि बेर में धोबै तऽ केना कऽ सुखतै? ताहि दुआरे जा धो धा कऽ राखि देबै। ठीक है, धो दै छी। हाँ, पसारि देबै। बुझ, खाय घड़ी में दुनू माय बेटा छिपे छिपे खाइ है के, भरि भरि थारी के खाइ है, आ जखने कोनो काज कहि दिअ तऽ हमरा गिनबऽ लगै, भोरे से ई केलहुँ, भोरे से ऊ केलहुँ हन। आँय, एकोटा काज जे कहि दियौ एकरा सबके तऽ तिल के तार बना दै छै। करतै नहि तऽ कथी? आँय, फ्री में खाना खेतै गऽ? अरे भोरे भोरे नहा सुना कह जाइ छी ससुरारियो, आ भोरे भोरे नहा सुना कऽ जाइ छी ससुरारियो, आ 6 महीनासँ मौगी नहिरामे बैसल आ नीपै छै भाइके दुआरियो। बुझहक, लोक नैहर जाइ छै तऽ एक दिन लए गेल आ दोसर दिन चलि आयल, आ ई मौगी जे छै से नैहरमे जाकऽ आइ 6 महीनासँ भाय बापके जे छै से आइ दुहारि नीप रहलै हन। नैहरेमे मोन लगै छै आ हमरा घर पर नहि। किताब कॉपी छै बैग में लागल, मुजबानी हम पढ़ै छी। किताब कॉपी छै बैग में लागल, मुजबानी हम पढ़ै छी। नानी गाँव में झोल झलै छी, नानी गाँव में झोल झलै छी। कोस जे चललियै हन से पसीना छोड़ि देलकै, पूरा गंजी भीज गेल, पसीना छोड़ि देल। रे भाइ, ई तऽ हमरे छोरा बुझाइ छै। हमरा नानी गाँव में मामी पसंद आबि गेल, हमरा नानी गाँव में मामी पसंद आबि गेल। बुझ बुझ, ई कते ऊंच में चढ़ि कऽ ई झाड़ू लऽ कऽ झोल झाड़ि रहलै हन। रे रे। हाँ पापा हो, ए पापा कक्का लेलक हो। ए रे, कते ऊपर में चढ़ल छै, गिरबे तऽ दूगो भऽ जेबे। के तोरा कहलखुन ऊपर चढ़ै ला रे? हमरा मामी कहलकै कि गर्मी आबि गेलै बौआ, तऽ कहलकै कि एसी में का झोल सब झालि देला, चालू करबै गर्मी में। नीचा उतर, नीचा उतर, तू उतर ले, तू नीचा, एसी झरबा देबो, नीचा उतर। आबै छै, आबै छै। ए ए, जल्दी उतर, जल्दी उतर। पापा हो, हम कथी जबान ला कमला ले। इम्हर आ, इम्हर आ, इम्हर आ। की तोरा हम इएह दुआरे भेजने छलियौ हन। इएह दुआरे नानी गाँव में भेजने छलियै हम चोटा कहीं के नहीं तोन की तू भेलै? जे तू जे गिरती ही अखन तऽ की हाल होइतो की हाल होइतो तोरा बाबा। तोरा के कहलको एते ऊँच में चढ़ै लेल शैतान कहीं के तोरा प्राइवेट स्कूल में नाम लिखेल छलियो कहलिए पढ़ते लिखते छोरा किछु बनतै आ तू नानी गाँव में आबि कऽ तू एक नंबर के उचक्का भऽ गेलै के कहलको तोरा ऊपर चढ़ै ले रे हमरा मा मा मामी कहलकै जे जोल जकल जब जायल देला हाँ, जया किया चलिए ने ना कहते किया ने कहते अपन धिया पुता रहते तब ने दया दरेक लगते तऽ अनकर धिया पुता के एनाहिते लोक कहै छै एनाहिते कहै छै बस पापा हो एगो बात कहियो हाँ ए हम जया चलिए तया से सब काम को दे छियै मामी के जे जे कहै सबटा आ मामी हमरा फ्रिज में का भात दे खाय ले बुझबो। ओहिमे नून मिरचाइ सब हम मिला लै छियै खा लै छियै बुझक जे छै से तोरा इएह बसिया भात फ्रिज में का निकालि निकालि कऽ खुआबै छौ हैं? हाँ। एते बड़का पाइ रुपैआ वाला से बसिया भात हमरा बेटा के दैहे खाइ ले आ काज करबै एकरा तऽ हम आइए देखेबै गेट खोल गेट खोल एतऽ जेतै जेतै हमरा बुझाइयो हमर भौजी एक महीना से जब साड़ी सब नहीं छलै खींचने 10-15 गो साड़ी निकाल के दिए देलकै कहै छै दाइ खींच दियौ ने सबटा के आँय डाँर पीट जाय फाटल जाय खींचैत खींचैत गट्टा सबमे दर्द होइए पप्पा एले नाम ना पप्पा एले नाम ना पप्पा एले ए ए बुझो। मम्मी, पप्पा एले बुझो कि कपड़ा लत्ता धो रहल छै इएह सब करे लेलू हन एतऽ हँ नहि एक एगो साड़ी यौ छै रे भाई, जब इएह धोइ के छलै अहाँके तऽ अपने गाँव में धोइतू भरि गाँव के कपड़ा लऽ कऽ धोबी घाट पर चलि जेतू धोइ ले हैं दूगो रुपैयो मिलते कहाँ कुछो करै छी कहाँ किछो करै छी कहाँ नहीं किछो हो करै पापा छी झूठे कया झूठे कया मम्मी ए चलो बजे बोले मम्मी उठे हाँ अब पूरा झाड़ू पोछा अंगना घोल छपटा बर्तन बासन मम्मीए को ले छे आ हे 3 बजे जाके नहीं है तो तब खेतो बुझत इएह नोरपन करे ले आयल छलू हन कहाँ हैं? कुछो करै छियै हे कनका भौजी सुतल रहै है ने तऽ कहै छै कनका झाड़ू पोछा लगा दै छै नहि कोनो काम करै छियै हे हम। जी हाँ हाँ किया नहि सबटा काम तऽ अहींके कनिया करैया हम किछु करबे नहि करै छियै आयो पाहुन आया के अहाँके जे कनिया आयल एगो दूगो कामे कऽ दै है तऽ की भऽ गेलै अते दिन के केलकै हमही ने करै छियै अरे हम ई नहि कहै छी कि सब दिन इएह कऽ देलक लेकिन अहीं कहियो अहाँ की कहने छलियै 2 दिन लए हम जे छै से आबऽ दियौ हमर ननैद के आ 2 दिन लए भेजलियै 6 महीना से अहाँ एतऽ रखने छियै हैं हमरा घर पर में के आदमी छै अकेला हमर बाबू छै उ बुढ़वा की की करते अपने मोन खराब ओकरा रहै छै हरदम हैं अकेला की करते की ओकरा 2 वक्त के रोटियो बना कऽ देतै आ एहि छोड़ा के देख लियौ प्राइवेट स्कूल में नाम लिखेने छलियै आइ 6 महीना एकरा स्कूल छोड़ला भेलै आब ई कहियो एकर तऽ नामो कटि गेलै स्कूल सँ पढ़ाई लिखाई सब चौपट भऽ गेलै अरे पढ़ाई लिखाई चौपट किया होतै हम सब दिन साँझ के पढ़ा दै छी एकरा देखियौ, एहन झूठे बाजे झूठे खाली बाजे ओ पापा झूठे बाजे मम्मी ए कहियो ने पढ़ाबै छलै हमरा जाँच के दूध ले बलि दूध भी दै छलै बुझल। आ अमल जे आबै छलियै तऽ फ्रिज में का दिन का बात के बुझ के आ खुआ दै छलै आ हे सवेरे भगवान। अरे दिन का भात नहि रहै छलै टटका भात के बुझक एते बड़का घर में बसिया भात हमरा बेटा के खुआबै छलौ पाहुन अहाँके लगैया कि हम बसिया भात बौआ के देबै नहि, बसिया भात नहि कोइ तू तऽ कमे बाज कनिको तोरा चिंता होइ छलौ हन कि ओतऽ मौसरी पाकल या झरैत हेतै ऐं सरसो पाकि कऽ झरैत हेतै खेती पथार या लोक के मौसरी जे छै सबटा चलि एलै घर में ऐं सरसो चलि एलै तोरी चलि एलै घर में अपन सब झरि रहल छै खेत में हम तऽ कहलियै गप मौसरी नहि मारैया होतै पाकल। गप मारैया ओहि के चलते कहलियौ अब भऽ गेलै कथी कथी लऽ एलहुँ हन बेकार में झूठो के लऽ नहि एलहुँ हन हम ज्यादा समय नहि देब हमरा एक सए काज अइ घर पर में जल्दी तैयार हो कहलियै कि हे एक दू दिन आरो रहतै कपड़ा सब पूरा हाँ खींच दू के है दू दिन कथी लए एखन 6 महीना रह ने तू चलि जो कपड़ा धोइ लए एकरा चढ़ा दिहन जे छै रस्सी में टांगि कऽ ई गिरतै तऽ 2 गो के 4 गो भऽ जैतै कि नहि भऽ जैतै रस्सी पर चढ़ल छलैया एकरा कते ऊंच में ई चढ़ि कऽ ई जे छै से झाड़ू लऽ कऽ एकरा झोले लए भेजलियै पाहुन बात के नाम कहले बुआ जे नमर के पाइप ने नीचे सब यहाँ झाड़ दो बाकी छोड़ दो हाँ हमरा आंगने में कहलकै झूठे कह ओ बाबा झूठे अरे कह चुप ने अपन धिया पुता रहते तब ने दरेग रहते दोसर के धिया पुता पर में की दया माया एते यौ हमहूँ ओतै पर छलियै भौजी चुप रह तू ओतै पर में छले तू तऽ सत्यानाश एकरा बर्बाद कऽ देलही कहलो पाहुन अते तमसाइ किया छी तमसाइ आब भाई सासुर चलो में ये- तैयार हो गया तैयार हो गए जा, बुआ तैयार हो हो अरे एना केना तैयार भऽ जेतै देखियौ रे आब आ, आयल छै नहि। एते दिन रहलै तऽ बर विदाई कम से कम देबै ने अहाँके सारो नहि छथिन कोनो बात नहीं हमर सारे थी ने तो जे भी बर विदाई दै के एकरा कपड़ा हेतै एकरा हेतै या हमरे दै के हेतै हमरा घर पर में भेज देबै हुनका लोग बुझियौ तैयार हो जल्दी हम यहाँ छोड़ के अपना चल गाँव जाएंगे जेबा? हाँ चलना है हो तऽ हम जाइ छियै बोली भात खा के तैयार भऽ जाइ जाओ जल्दी जाओ जल्दी जाओ हम ज्यादा समय नहीं देंगे जाओ जल्दी करो जल्दी आओ ना है, है करवा दो। जाओ जल्दी ये दाय चल जेबै या तऽ केना नहि जेबै देखै छी ने अहाँके पाहुन कते तमसाइ छै आँय खेती बाड़ीमे होता जजा सब छलै मौसरी है सरसो है सब झोरै छै आँय आ हमे तऽ अयलियै तऽ 6 महीना रहि गेलै हमरा ध्याने नहि पड़लै कि मौसरियो सब पाकै है ओहि सबके उखाड़ि फुखाड़ि कऽ घरमे रखबै तब ने खेबै साल भर आइए दाइ देखै तऽ खाम काज तऽ ओहिना पड़ल छै ठंडे वाला कंबल सब ओहिना बाहरे में छै कहलियै अहाँ रहती तऽ धो धा के और पलंगड़ी वाला बॉक्स में धो दितियै कियाकि आब गर्मी में ओकर काम काम नहि ने और जे साड़ी सब धोए लगेलो सेहो कचुए है पूरा धोएबो नहि ये केलक भौजी सबके धो लेब आ कथी करी हम तऽ कहली 2 दिन रहबै तऽ कते गोसाइ पिताइ छथिन बड़का गोसुगर छथिन हँ बात हे, तऽ जाइ सही छी हम छै। तैयार हो जाइ आ, छी देखियौ सुनू ने कहलहुँ आ बर्तन जे धोइ छलियै ग दूटा कूकर आ प्लेट तलेट छोड़ि देलियै ग चल ओकरा कनि धो लिअ ने हँ तऽ ठीक है धो कऽ हम आयल तैयार हो जाइ छी हँ जा धो लिअ धो लिअ तब तक मम्मी गे हमर टी शर्ट कटा हँ बौआ हम देखा दै छी अच्छा जा ने आउ ने कनि, की भेल कनि बौआ यौ हमर प्यारा छियै भैना ने की कहै छी कहलहुँ आ, कनि घरके पोछि दियौ ने एगो टोकरा भिजा के आ कनि पोछि दियौ ने भोर से पोछा नहि लगलै एखन बारे बारे अहाँके म्याम लगा लेलक घरमे नहि लगल पोछा गोल में अहाँके हम पोछा लगा दू हमर पप्पा जी कहै छै कते खिचिया रहल छै हँ बाहर से घर बंद कर देबै अहाँके पप्पा नहि देखत अहाँके पप्पा के हम बात में उलझा दै छियै अंगूर देब अंगुल देबै हँ तऽ हमर पप्पा के नहि ने कहबै जे पोछा मारे हाथ नहि अहाँ नहि तऽ खिचिएते बाथरूम में देखते से पानि लगा कऽ पोछा लगा दै ठीक छै हम बात में उलझा दै छियै कल पाहुन और सब सब ठीक छै ने गे माय गे माय ई कत 25 टकिया वाला चप्पल पहिर कऽ सासुर आबि गेल हँ तऽ दऽ तऽ दऽ दिअ ने एगो जूता बढ़िआँ जे छै से अहीं खरीद दिअ ने बुझियौ बियाह मे देने रहे की भेल 5000 के जूता पहिरियो चाहे 500 के रहे जूता पहिरल पैरे में जाइ छै कपार पर नहि पहिरल जाइ छै तैयो लोक चप्पल पहिर कऽ सासुर आबि जेतै हम सब गाँव देहात के ठहरलहुँ ए खेती बाड़ी करऽ वाला अहाँ जकाँ थोड़े अहाँके सैं जकाँ छी जे ओ अथी सरकारी नौकरी करै छी कम से कम आ पाइ नीक- छपै छी आयरन कैल शर्ट पहिर ली तो कनि टीका लगा ली तो ऊपर से हँ, कोट डालि ली तो जूता आयरन पहिर ली तो हम तब लेते सासुर जाइ छी। एकदम ठीक छी आब हमरा बियाह नहि हैत दोबारा जे हम ओते फैशन में जाउ कहलो नाश्ता में की बना दू पाहुन अरे तम सियाल के छै सरहोजनी सब लोक एना बतियाइ हँ छै हँ सरोजनी हमरा धारि देलक ने खाली की बना दू जखन से एलहुँ तखन से तऽ हैया एगो चायो तक नहि देखै छी देखियौ, चायो तक नहि लेकिन एगो बात जरूर देखलहुँ हन हाँ। कि बड़ जल्दी लेकिन तरक्की हमर सार कऽ गेलै नहि कमाइ छथिन बढ़िया जकाँ ना ताहि दुआरे घर दुआरि कनि देखतियै केहन छै बड़ा सुन्दर घर अरे दुआरि बना अरे लेलक। पाहुन ये कम से कम प्यार में का चप्पल तो खोल ए चप्पल दऽ बुझियौ अरे नहि हाथ में उठा के गोह तुह लागल होते छियै नहि हम सब जे छै से मतलब घर में पहिरनेहे चलि जाइ छियै ताहि दुआरे बढ़िया घर जे छै से घर दुआरि सब ले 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 रे छला रे तू पोछा मारै छी तोरा कहने रहियो तैयार होय ले रौ इमहर आ। तोरा तोरा की कहने छलियो तैयार होय ले रे बाबा हाँ। बाबा मामी हमरा कहल के जे बौआ यो आब तऽ चले जा कनि पोछा मारि दिया न सरोजनी जी सही में बौआ यो सही में यहाँ साफ दुनू माय बेटा मिल नहीं नहीं अहाँ हद पार कऽ गेलहुँ एहि छोट बच्चा सँ अहाँ पोछा मरबाबै छियै झाड़ू मरबाबै ई सब गलत आब हम परिवार के कहियो नहि आबै आयो पाहुन रही कहियो नहि छोट नहि बच्चा के ई हमरा व्यवस्था खराब यो कसम से कहै छी हम किया कहबै बच्चा के पोछा मारला ई सब मिल के फंसा रहल ये हमरा ई बच्चा झूठ बजतै हे, हम झूठ बाजै छियै अहीं नहि कहलियै हम मम्मी के गवाह में राखने छियै तू भरा तैयार होकर तैयार होकर तोहर तो तोरा पढ़े लिखे में घर में मोन नहीं लगै छौ तऽ झाड़ू पोछा करे ले आबी रे चलो जल्दी जल्दी तैयार हो जल्दी तैयार हो तैयार हो कहाँ तो टीचर टीचर पढ़ कऽ ओइ वाला घर में एकरा कह 2 मिनट में तैयार होके आउ तू दिमाग खराब कहीं के नहीं तन हम कहले तैयार होइले तऽ झाड़ू पोछा मारै छै एगो राखि लिअ ने झाड़ू पोछा कन्हा राखि लिअ ने रखने छलियै हम। दोसर के धिया पुता के अहाँ जे हम छै किया करबै दोसर के धिया पुता से एगो बात अहाँके कहू अहाँके बुरा लागत कोना बुरा लागत अहीं ओतऽ आबि कऽ हमर परिवार ओ कपड़ा लत्ता अहाँके धोइ छलै हन आ ई झाड़ू पोछा की अपना नहि घर पर तऽ अहाँ धोइ छियै नहि हम अपना घर पर मे बड अथी से रखै छी एकरा सबके सब बिना धोले पहिरले छियै की कहलहुँ अहाँ जे छै से अहाँ एकर सबके इज्जत नहि कऽ रहल छियै अहाँके बुझाइए जे अपन धन वित्त पर मे घमंड यऽ कि धन वित्त पर मे ज्यादा अथी यऽ कमे पाइ रुपैआ छै लेकिन इज्जतदार छियै बहुत बढ़िआँ से परिवार के रखै छियै हम तऽ अबैयो नहि दैतियै लेकिन कहलियै चल भाय भौजाइ फोन केलकै हन तऽ हम आबऽ देलहुँ एतऽ नहि तऽ हम तऽ एतऽ पूछि लियौ अहाँ अपन ननैद के कहाँ गेलै तैयार भेलै कि नहि भेलै हटू तऽ कहाँ गेलै यै अरे पाहुन गे माय गे माय दाय तऽ अंदर में बर्तन धोइत होते आ पाहुन अगर देख लेथिन बर्तन धोइत तऽ गुस्सा करथिन फेर ये दाई हाँ भौजी बर्तन बासन धोएल कि नहीं हाँ कप सब धो के टाइम दे दिया आ छिपा सब धो धा के सब धो दिले ये दाई हाँ भौजी गहूम धोए देबै हम सबटा काम काज ओरिया के जाब, अहाँ टेंशन नहीं लिअ। 30-40 किलो गहूम धो देबै ने एक बेर में। हाँ। 2 महीना चले के रहता है। ठीक है, ठीक है। आ कहलहुँ जाजिम कम्बल सब धो देबै। हाँ, सबके धो दै छियै का हमरा घरवाला के नजरे नहि रहम पाके। हम सबटा काम काज कऽ के आ सब ओरिया पोरिया के धो दै छियै आ तब हम जाब। अहाँ टेंशन नहि लिअ भौजी ओकर। हाँ। टेंशने तऽ लऽ रहल छी, टेंशन लऽ रहल छी। के माय! आँय, तोहर चालि चलन देख कऽ टेंशन लऽ रहल छी हम। ई तऽ हमर घरवाला के आवाज है। की कहने छलियै? ओ धैया रे। आ तू की कऽ रहल छी? दूगो गो बर्तन में। तऽ यार धोको, नहि तऽ मारबो तऽ मुँह के एते छानि देबो बड़ी से। चल। ओ हम ओतऽ इंतजार कऽ रहल छी, एतऽ आबि कऽ चल चल चल। पाहुन, कनिया पर में अत लोग के नहीं खिसिया के चाही। सब काम कराई लियौ ने, बाथरूम साफ करवाई लियौ ने। एतऽ नौकरी लगा कऽ नहि आयल छलियै हन हम। अपना बेटा के आ बहू के नौकरी नहि लगा कऽ गेल छलियै हन कि अहाँ काम करा रहल छी। हम ओतऽ इंतजार कऽ रहल छियै जे परिवार हमर एतै, एतऽ बर्तन धुआ रहल छियै, एगो के पोछा मरवा रहल छियै। हम नहीं कहलियै। माथा खराब। लगे है पाहुन तमसा गेलखिन, तमसा गेलखिन नहीं? अच्छा चल। अरे। चल। दा जाइ निकलै छी। ने सब। पाहुन, जाइ छियै। किया छोड़ि दी? आरो 6 महीना एतऽ नरपन करैत रहतै? अहाँके कनिया तऽ अहाँ लऽ कऽ जेबे करबै ने आइ ने काल्हि, तऽ छोड़ि के ना देबै की हे दाइ? हाँ, कहलो दाइ। हाँ भौजी। चलि जेबै तऽ, लेकिन अहाँके बड़ा याद अयतै। जेबै तऽ फोन करबै ने? ये भौजी। फोन फोन करैत रहब। हम जेनाहिते जेबा घर से लड़का। उतरबै ने तेनाहिते साइकिल में हम बान्हू, साइकिल में बान्हू, बेटा छी, चल बान्ह, जल्दी बान्ह। फटाक से अहाँके पहिले फोन करब। लेकिन जे बात है दाइ, अहाँ जे चलि जेबै तऽ हमर घरके काम काज के करतै? हमरा बुते नहि पार लगतै। हक हक करैत रहै, फक फक करैत रहै हती। ये भौजी, हमर तऽ बस चलै तऽ भोरे सुति कऽ उठतियै आ यहाँ के सबटा काम काज झाड़ू पोछा कऽ के आ चलि जतियै। बड़ा कड़ा शासन हमरा कैले रहै छी ओतऽ, हँ। ए भेल की? चलबै न? बस कनि। अखनो 6 महीना में नहि बतियाल भेल पेटक बात। दाइ। बाप रे बाप, भौजाई सब जेना लाय इसको लोड अहाँके करो। सासुर साइकिल। कते दूर है नैहर से? 1.5-2 किलोमीटर। 10 रुपया टेम्पू वाला लेत कि नहि लेत? चट से टेम्पू पकड़ब, एको घंटा खातिर आयब आ सारा काम कर देबै आ चलि जायब। भैया के दूगो तीन गो कोट छलै से रखले छलै। रखले ने? हँ, ओहिमे कम से दागी जे लागल छलै हँ, ओकरा की करै, गरम पानी धऽ के आ नीमो रगड़ि रगड़ि कऽ लऽ ओकरा लहीने, लऽ लहीने, लऽ लहीने, घर पर में धो के भेज दिहन। जे केहन छै, माथा नहि छौ। अपन घर पर में तऽ दागी लागल छौ, छोड़बै वाला नहि छै। एतऽ भए के शर्ट के दाग छोड़बै छी ही? हे। अपन घर पर में टाट जे गिरल छै, ओकरा लेबै बेतरे जे छै से ओहिमे बिलाइ आ कुकुर घुसै छै। अहाँ लेब लेब ने? हँ, नहि, हम लेब। चल। हे, नमस्कार। दोबारा फोन कऽ के नहि बजेबै। दाई के दाई कहलकै दोबारा फोन कऽ के नहि बजेबै। आ जब तक दाई के बजेबै नहि, तब तक हमर घर के काज कोना होतै? जाइ छियै पाहुन, पहुँचन तऽ फोन करब। किया, अखनो जे छै मोन होइया जे उतरबा के एक बेर पोछा मरवा ली? ना। भौजी, अहाँ टेंशन नहि लिअ, हम फोन करबै। हाँ। हाँ। सुन ने, हमरा तऽ लगैया तोरा माया छूटि नहि रहल छै। उतारि दियौ तऽ। नहि जबै, मौसमी आँ? फाड़े के छै। उतारि दियौ दुनू माय बेटा के रे। नहीं, हम जाब, हम तोला जाते। हाँ। अरे दाई के टेम्पू पकड़ा के भेजू, साइकिल पर तीन गोरा होतै? चलि जेतै, चलि जेतै। तीन गोटा के पर चारि गोटा जाइ छै। हमर बाबुओ बैस रहै छै। हँ। कम से कम एगो मोटरसाइकिल लोग खरीद जली तऽ। हँ, मोटरसाइकिल जे छै, अहीं एगो दऽ देबै तऽ की भऽ जायत? ओ, दियौ ने तऽ रहो साइकिल बियाह में, मोटरसाइकिल अपना खरीदल नहि होय। हँ हँ, देलियै तऽ बियाह में तऽ 6 महीना के बाद चलि गेलै टैटू भों में। ठीक है भौजी, जाइ छी। टैटू भों में करी की सब कुछ सासुरे के चाही आ कन्या के 4 दिन छोड़लन चाही। कते करा शासन हमर दाय पर के नहीं पाहुन। माय गे माय, अब अकेले केना कौआ काठी जी का रहबै हम और कोना घर के काम काज करबै हम? बेटाके बियाह केलहुँ, पुतोहु आयल घरमे, लेकिन आइ तक सुख नसीब नहि भेल, सुख नसीब नहि भेल। रहै छै, रहै छै आ हमर पुतोहु भागिकऽ नैहर चलि जाइ छै। कहत आइ 6 महीनासँ नैहरेमे बैसल छै। बेटाके भेजलियै कि जो बौआ रे, कनियाके विदागरी करा कऽ लऽ आ। आ भिनसरसँ इंतजार करै छी, अखन तक नहि एलैया। भूख सालो हटि गेलहुँ तखन जाकऽ अपने सहजा तरकारी बना रहल छी, भात बनेलहुँ हँ, आब खायब। कखन एतै नहि एतै से कोनो पता नहि छै। नाम नाम, अब अपन गांव चल एलिए, दादा गांव चल एलिए। ओए ओए। देखक देखक, बाबू एतै छै बथान पर में। दादा, दादा। उतरू, जाओ, गोर लागि लियौ बाबू के। जो दादा न। पगला पगला न, हम दादा नहीं जेबे। अच्छा अच्छा, लाबो लाबे, स्थिर से कोनो भागल गोर नहि लागै जाइ छै। छियनि बाबू। के दादा, नाम नाम, ए गो लगे जा। कोथा रे? ए, रे बाबू कनि मुँह देखा दे रे बाबू मुँह देखा दे हैं बाप रे कते लटि गेल हँ हमर पोता कते लटि गेल हँ हैं रे खाइ पीबै नहि छली ओहिठाम नहि ए फ्रिज में का बात हमरा बुझ के मामी की बचले फ्रिज में हाँ बड़ा घर नानी गाँव छै तऽ केना नहि खुएतै फ्रिज में का बुझक दू दू दिन के भात अथी खुआबै छलै आ मुँह तकै छलै हन एतऽ दू दिन के नहि रहै छलै चुप रहू एतऽ फ्रिज में कोन भात रहै छै मन भरला कि नहि नहि कि एखनो मन नहि भरल तऽ 2-4 महीना और रहि जैता हैं? दू आ नहि चारि तऽ महीना ओहिठाम रहि आब जे जैता। टपतै तऽ तोड़ि देबै पेना के हम 2-4 महीना आब खाली टपो नहि एको बेर नहि एको बेर सोचलह के बुढ़वा ओहिठाम असगरे छै हैं? नहि कोनो समाद नहि कोनो फोन नहि किछो हैं? भाय भौजाइ सब फुर्सत हेतै तब ने ससुर लए सोचतै आ सासुर एतऽ देखतै मोबाइल नहि छलै तऽ केना मोबाइल मोबाइल नहि नहि छलै तोरा भौजाइ लग मोबाइल नहि छलै हँ। ओकरा मोबाइल से फोन करिता तू तो सब दिन बौआ मोबाइल निकालि निकालि कऽ देखै छलहुँ जे कसो कनिया फोन तऽ नहि केलकै या लेकिन कहियो नहि कहियो नहि आ तो जे नहि जेती तऽ हमरा लगैया ये बेर नहि करितो दू तोरी में जाकऽ जेना लागै छै कि जे ओतऽ की कऽ दिअ जे हमर भाय भौजाइ खुश हैत छाने उ घर के पोछलक उ कपड़ा धोलक उ केलक ई छोड़ा सक आ पढ़नाइ लिखनाइ तऽ 22.5 करता खत्म भऽ गेलै पढ़नाइ लिखनाइ नहि फेर पढ़ै सब छै। एडमिशन करबऽ पड़तै नहि पढ़ै छै। पढ़बैया उ खटाबै छलै हम कहै तऽ छलै पढ़बैया भौजी से बढ़िया स्कूल में नाम चुप रहो चलो बैग लो झूठे अंदर के निकलो। कहै कनी कहलियै हे कनिया देखा तोरी उखाड़ि कऽ आनि देलियै हँ बुझलह आ 20 किलो गहूँम कोठीमे सँ निकालि कऽ धो कऽ राखि देने छियह हँ दिह साँझमे जा कऽ पैसा आनबह तू ससुर भऽ कऽ हैया गहूँम के धो कऽ राखि देलक हन आ हैया जे छै से एगो एलै हन कैल धैल पर मे काकी बनैले कैल की धैल पर करबै रे बौआ इंसान जाबे तक जियै छै ने मोह माया लागले रहै छै मोह मायामे जकड़ल छी तऽ की करबै नहि करितियै कहलियै छोड़ा गेलैया आ बिदागरी करा कऽ अनतै अभी से तुम पढ़ने के लिए बैठोगे जाओ किताब लेके बैठो पढ़ने आ के लिए कहलियै कनिया सबके खाना बना देने छियै की कहै छ भिनसरसँ इंतजार करैत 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 आब एतै आब एतै आब एतै साढ़े अथी 12-1 बजे तक इंतजार केलियै बुझला नहि जे एलऽ भूखसँ आँत जे ऐंठ गेल तखन जे 2:30 बजेमे जाकऽ खाना चढ़ेलहुँ खा पी कऽ या बैसलहुँ हँ एहिठाम तू कल खाना बनबै लए चलि गेल हँ की करितियै की करितियै आँय कहलियै जे छौड़ा सब आब कखन एतै नहि एतै देखो शर्म करो शर्म करो बाबू जाके खाना बनाया है तुम जाके यहाँ पे बैठ के मंदोदी बन चल निकल अखनो निकल ले जो है बैग लेके तुम पढ़ने के लिए बैठोगा घर में ए जाके। बौआ खाना बनल छौ खा लिहा कनिया तोहू खा लिहा आ बौआ तू तऽ खाइए के आयल हेबा हाँ हाँ हमरा तऽ तते ने देलकै खाय लए कि बुझक जे अज गज करै छै पेट हैं ओ दरिद्रहा ओ कथी खुएतै एक कप चाइयो नहि देलक नहि देलकौ नहीं छोड़ो ओकर तऽ नामे नहि लए जे छै से लेकिन जे बात छै आब समझा देलियै हन भरि रास्ता एकरा कहलियै जे दोबारा वहाँ पे टपी तो छोड़ देंगे सीधा वहाँ पे रे बौआ आब कने तोही टाइट हेबी ना तखने घर चलऽ वाला छौ ओ हम की जान गेलियै जे भाई ई ओ हम तऽ जखन सरोजनी के फोन करे तऽ कहै बीमार छी तऽ हॉस्पिटल जाइ छी तऽ दबाइ छी हम कहलियै चल भौजाइके मोन खराब है तऽ नैहरमे है हम की जान गेलियै कि ओतऽ ओ अपन आराम करैया एकरासँ काम करा रहल यऽ यानी बीमार तीमार नहि छलै किछो नहि छलै ओ खटाबै लए कोरि छै मौगी कोरि छै अपन एक साँझ एकरा खुआबै छलै बसिया कुबसिया दुनू माय बेटाके खटाबै छलै हन ओ तऽ हम गेलहुँ दबारि कऽ गेलहुँ चलो ओ कहै रहऽ देला हम ना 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 परिवार नहीं रहेगा रहो नीक केला नीक केला बौआ लऽ कऽ चलि एला बुझलिही ना चलो बाबू आराम करऽ जे छै से हमहूँ देखै जो छी है तो बौआ किछु खा लिया अच्छा अच्छा ठीक जे है तो ओहिमे मिला दिया ठीक छै बाबू आराम करऽ तू भने आबि गेलै आब आबि गेलै अपन घर दुआर जे छै से हँ देखतै आँय कह असगरे जे छै से दूरापर बैसल रहै छलहुँ हँ कार कौआ जकाँ एम्हर ओम्हर तकै छलहुँ अपन घर सम्हारतै आब कने हमरो आराम हैत हमर घर वाला आबि गेलखिन पोछा मारली से हक हक करै छी अरे तुम अपने से कर रही हो पोछा उछा तऽ की करू डाँट पिटी टूटि गेल मेरे माय अरे गुस्ती कहाँ गई आज चुना लाल दाई के बौआ के लऽ गेलै पाहुन आयल छलखिन हँ चली गई वो लोग अरे हाँ चल गेलै की कहै छी पाहुन जी आयल छलखिन बड़ा तमसायल छलखिन हँ कि 6-6 महीना से रखने छी अहाँके ओना कऽ के भेजली कि 2 दिन में हमर परिवार के भेज देबू वापस हमरा घर आ से 6 महीना राखि लेलियै से कहै छलखिन हँ पाहुन बड़ा तमसाइ छलखिन हँ अगर अहाँ जे हुनका सामने रहतियै तऽ पक्का अहाँके हुनका से लड़ाई भऽ जेतै ना बजै अब तो लगता है सारा काम तुम ही को करना पड़ेगा घर का काम हाँ की कहै छी आ एक तऽ हमर देह फक फक करैया हिम्मत नहि होइया कि हमरा ना पुछलियै से लगे करे जा फेंक देत एक काम करू ना हाँ। अहाँके फुआ के फोन कऽ के कोनो बहाना से बचा लिअ ना अरे यहाँ पागल हो गेलू हाँ फूफा के अगर पता चलतै कि फुआ के एतऽ बुला कऽ काज करवा रहल छै तऽ बाप रे जुलुम भऽ जेतै। तो के मर सर हम घर के काम करैत करैत मर जाब, कहियो घर के काम करते करते लैत रहब बहु अहाँ। एहन करू, सुनू ने, अहाँ अपन छोटकी बहिन के बजा लिअ। हम अपन छोटकी बहिन के? हमर बहिन आता आता घर के काज करे ले? आय, अहाँ के कह के मतलब की अखन नरक बना दे हम? तोरी बहिन के, हमर बहिन काज करी तऽ बड नीक आ तोहर बहिन होतौ तऽ बड खराब। तऽ ठीक छै, नहि बजेबै केकरो तऽ तुहे काज करिहे। हाँ, हम बर्तन मारि देलियै हन, कढ़ी बना देलियै, जाके जो भात चढ़ा ले आ तब खइहे ग। हमरा माथा दुखाइ है, हम जाइ छी पढ़ै ले। बुझा, अब हम भात बनैयै ग। मम्मी गो। हाँ बेटा। अब अपना जब कहियो ने नानी गाँव जबी? नानी गाँव कथी करे जेबै दौड़ दौड़ के? आ पापा नाम लिखा देलका स्कूल में, मन चित लगा के पढ़बह तब ने परीक्षा में पास होब। आ पापा नाम लिखा देला, मन चित लगा के पढ़िह, परीक्षा में जे पास हो जेबहू तब तोरा जाके बढ़िया नौकरी चाकरी मिलतो। आ सब दिन पप्पे काम काज करतै? नहीं, हम पढ़ के आ नौकरी लेबै। हाँ। हम तीन पन्ना हम याद को लेलिए, तीन पन्ना। मन लगा के खूब बढ़िया से पढ़िए। कनिया। हाँ हाँ बाबूजी। हैया ल ल तरकारी। कथी? तरकारी लेलखिन? हाँ। हाँ। पैसा उसा छलै हिनका हाथ में? नहि बौआ, जा लगलै ने काज पर तऽ 100 रुपैआ देने छलै, कहलकै कि बाबू तरकारी वाला एतै ने, हाँ, तऽ तरकारी लऽ लिअ, तऽ ओहिमे सँ जे छै तरकारी ले लिअ। भने ले लेलखिन। लाल। हाँ। तो कखन एली बुआ रे स्कूल सँ? दादा हो, हम अखनी एलियै स्कूल से। अच्छा बौआ, हे मोन लगा कऽ पढ़िह, बुझलह? मोन लगा कऽ पढ़बह तखन ने नीक नंबर सँ पास करबह। हाँ। चिकन बौआ के हेबह हैं? ठीक छै, ठीक छै कन्या, हम जाइ छियै, जाइ छियै हम। मैं गे माई कर फोन ले। ओ भौजी, अरे भले ले तू। केकर फोन है? आ, मामी के। मामी के? हाँ हाँ, हेलो भौजी। ये दाय, जहिया से नैहर सासुर गेलहुँ हन तहिया से तऽ कहियो फोनो फोन नहि केलियै भौजी के, बिसरि गेलियै की? की कहू ये भौजी, ओतऽ से जे अयलियै तऽ घर द्वार में एना मोट लागल रहे, सबके बाहरली सोहारली, निपनी पोतली, सबके चिकन चुनमुन कैली, कपड़ा लत्ता सब मैल चिकिट सबके खींच खचोय के धैलियै, छड़ा के एडमिशन करलियै स्कूल में, पढ़ै लए जाइ है। काम से हमरा फुर्सते नहि होय तऽ केना फोन करू? हाँ, एहने अहाँ अपन श्यामे लागल रहू और अतऽ घर के काम काज अहाँके भैया करै छथि। हमरा देह में शक नहि ने लगै है। की कहू दाइ, जहिये से अहाँ गेलियै तहिये से घर अंगना में झाड़ू पोछा नहि लागल छै, सगतेर ओहने घिनायल छै। हमरा देह में शक नहि लगै तऽ केना के कोनो काज करबै? खाना हो, पीना हो, झाड़ू हो, बहारू हो, कुछो भी हो, सबटा अहाँके भैये करे है। कहलहुँ उसकी दाइये, अगर जे कनिको देर ला अहाँ चलि अयती, एको दू घंटा ला, आ आबि कऽ जे हमरा काज सम्हारि देती तऽ बड़ा मेहरबानी होइत अहाँके। ये भौजी, कथी कहू, हमरा ने रातिमे क्रिया खिएलकै, कहलकै जे आब नैहरा जायके नाम लेबे तऽ बुझिए हम तोरा की करबो, गर्दन काटि देबो। हँ, तऽ केना अइयै हम? अरे कोनो बात नहि, अहाँके घरमे अहाँके बेटा तऽ एबे चुना लाल, ओतऽ घर दुआरके देखत, अहाँ तऽ आबि जाउ, कते नीक वाला बात रहतै। अगर दाइ अहाँ नहि हमर बात बुझबै तऽ के बुझतै, के समझतै हमर बात? आँय, ताहि दुआरे कहै छी दाइ, ये चलि आउ ने ये। आइए भौजी, एकरा छोड़ कऽ केना आइए अपना बेटा के? आय, बच्चा चोर के मार हल्ला है क, आ हमरा डर लगे, ओतऽ चलि आब, कहीं बच्चा चोरा के हमरा बेटा के उठा के लेके भागि जायत तो। कोनो बात नहि दाइ, ये तऽ चुनू लाल के लइए लिअ ने, ओकरो लऽ के आबि जाउ दुनू माय बेटा। हे की कहै छी दाइ ये, हमरा तऽ बुझियौ केना ने केना अब तक में जानिए। और अहाँके भैया के जे देखै छी पोछा उछा मारत, खाना पीना बनबैत, कोनो काम करत, हमरा बड्ड माया लगैया। कहलहुँ कि दाइ ये, एको दू घंटा ला आउ आ झबर झबर काम कऽ कऽ आ तब चलि जायब। ये भौजी, अहाँ कहै छी तऽ हमरा माया लगैया, मगर हम ज्यादा टाइम नहि देब, नहि तऽ हमर घरवला जे काज पर से एतै आ हमरा अङ्गनामे नहि देखतै तऽ फेर बड़का बात हो जेतै। ठीक है, तऽ अहाँ कहै छी तऽ हम केनाहितो केनाहितो कऽ बहाना कऽ कऽ हम आबि रहल छी। अच्छा ठीक छै दाइ, आउ अहाँ, आउ, रखै छी। गे दाइ, गे दाइ, बढ़िया अबै छै। हैयौ, छोड़ि दियौ अहाँ, पोछा तोछा नहि मारू। कतऽ कतऽ मारलियै पोछा, कोन कोन घरमे? अभी तऽ बर्तने मजलहुँ हेँ आ कहै छियै देखी किचने रूम के साफ करै गे छलियै। दाइ, गे दाइ, अहूँ एक नंबर के गोबर गणेश छी, कोनो कर्मक नहि, कोनो काम जोकरक नहि छी। एकटा काम कहि दियौ उएहमे 4 घंटा लगा दै छी। अच्छा छोड़ि दियौ, आउ उठू, उठू अहाँ, जाउ रूममे आराम करू गे अहाँ, जाउ, अखन तऽ कोनो काम नहि कहब, जाउ। सुधर। शुद्ध बलेल कहीं के नहीं तन जेहने बहिन तेहने भाई दोनों एके रंग के है। गे my, गे my, आब दाई जी तो सारा काम कह देते हैं, किया कि काम तो हमरा भूते नहीं होते, हमरा बस के बात नहीं। काम के नाम सुन के हमरा बुखार लग जाए, काम के देखे के हमरा डर हो जाए, वैसे तो मन खराब हो जाए। लेकिन कोनो बात नहीं, दाई अबै छै ना, हुनके से सबटा काम करवा लेबै, बराबर सबटा काम करवा लेबै। जते कम्बल तम्बल है, कपड़ा लत्ता है के सबटा निकाल के धऽ दै छियै, अइते तऽ धुआ लेबै। रघुपति रीत सदा चली आई, आ प्राण जाए पर बचन न जाई। ए ए ए ए ए, एम्हर आउ, एम्हर आउ। ए ए छौड़ा रे, ए ए, ओ दादा। एम्हर आ, एम्हर आ। के? एम्हर आ ना। के भेला? तों एम्हर आबा। के? कतऽ जाइ छी रे? कतऽ जाइ छह? नहीं नहीं नहीं, मामी के फोन आयल छलै। प्रभु के मम्मी के फोन आयल छलै, मम्मी के फोन आयल छलै कि सामान लाबे ला जाइ छै दोकान। कथी कथी घटल छ? कथी घटल छ? हरदी धनिया मिठाई। हे, 100 बेर तोरा कहलियौ हैं आ कि घर के कोनो सामान है, नून होय, तेल है, हरद है, राशन पानी होय, घटत तऽ तू हमरा कह, हम एहिठाम बैसल छी, ओ सब आनै ला हम बैसल छी, लेकिन तोरा जे छै घर छोड़ि कऽ कतहु नहि जाके छै। ओ मतलब तऽ धनिया मिरचाई तऽ लाभी के छलैया। कहलियौ धनी मिरचाई जे छै ने घरमे झोरामे राखल छ, मुक्तापुरसँ हम आनि कऽ 1 1 किलो सबटा राखि देने छियै। एको पुछलह हमरा आ भटल विदा भऽ गेला बाजार। बाबा बाबूजी, हाँ कुछ पर्सनल सामान लेबे के छलै हमर, हाँ लेडीज वाला। कथी लेडीज वाला लेबो? कथी? हमरा सबटा बुझल छै जे लेडीज सामान कथी कथी होइ छै। तू खाली बाजऽ ने, स्नो लेबऽ, पाउडर लेबऽ, काजर लेबऽ, हैं, ए, लो लिपस्टिक लेबऽ, कथी लेबऽ? अथी हो, औरत वाला सामान हो, मर्द के नहीं कहे। हाँ। झूठे झूठे। अरे कह न कथी लेबऽ? ब्लाउज लेबहक, गंजी लेबहक, हैं? कथी लेबहक? ए बुढ़िया के हम 1 से 1 डिजाइन आनि कऽ दै छलियै, 1 से 1 झमकौआ लटकौआ सब लटकल रहै छलै, से सब आनि कऽ दै छलियै। दादी केहन बात बोलै छथिन दादी बाबूजी। के? हाँ। हैं? कथी लेबहक? आ, ओ हम जाइ छी ने लाबै ला। नहि जाके छ। ए ओ जाइ छी बाजार के सामान लाबै। कहि दै छियै उम्हर नहि जाके छ, जे आनऽ के छ से हमरा कह, हम आनि देबऽ। हम अपने ले लेबै छी। झूठे कोया दादा, नानी गाँव जाइ छियै। 1 नंबर के सतखेलरी मौगी अछि। आँय, एते समझा बुझा कऽ कहलियै तैयो ई नहि मानलकै। बेटा अबै छै, बेटा अबै छै, सबटा बात ओकरा कहबै, जखन फेरसँ चुरतै ने। जल्दी कतऽ पापा तोहर ड्यूटी से चलि अतौ तऽ ओकरा पता लागि जेतै, तो फेर हमरा पर गुस्सा होय लगतै। हाँ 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 हाँ, पता लागि जेतै ने, पता लागि जेतै तऽ गुस्सा हेतै। इम्हर आ, कहाँ चलली? तोरा की कहने रहियो पढ़ै ला ने घर पर में, स्कूल से अबै ला तऽ ए, कहाँ कहाँ चल छली, कहाँ चल छली तू? ओ अते दोकान। दोकान। और बाबू हमरा, बाबू हमरा जे कहलकै से ओ झूठ कहलकै, तू सही बजलही। एते तोरा समझेलियो राइतो में, तैयो जाके तोरा समझ नहीं एलो। नैहर में कथी बाप के जी गड़ल छौ ओतऽ से? हैं? नैहरा नहीं जाइ। नैहरा नहीं जाइ छी, नैहरा नहीं जाइ छी। कहाँ जाइ छली रे? कहाँ जाइ? कहाँ केकर फोन आयल? हमरा मना के ने नहीं ककरो बताइए। की कतऽ कतऽ छी? मामी फोन के नहीं चले, मम्मी के कल के आबै ले। बाबू हमरा फोन कऽ कऽ कहलक तऽ हम काज छोड़ि कऽ ओतऽ से एलहुँ हन। गाछिए गाछिए सोचलही जे निकलि जायत, मेन रोड से एतै तऽ मर्दाबा देख लेतै आ गाछी में चट से लऽ कऽ निकलि जायत। कथी बाप के हुंडी गाड़ल छौ एतऽ? बाप के हुंडी गाड़ल छौ? हैं? कथी तोरा मोन हो? कथी मोन हो तोरा? ओतै रहके मोन छौ? ओतै रहके मोन? चल बे साइकिल से तोरा छोड़ियौ गऽ। भौजी फोन केने छलै, कहै छलै तबियत खराब है बड़ा जोर। ओकरा बेमारी धेने 6 महीना से हरदम बेमारी धेने गई। सुध बलेल कहीं के नहीं तऽ तोरा खटबै हो, तोरा दुनू के जाकऽ सुध बलेल बुझै हो। पाइ रुपैआ ओकरा दूगो भऽ गेलै ने तऽ दुनू प्राणी तेज बुझै छै। परेशान छी साला, समझाबै समझाबै रोज समझाबै छी जे अपन काम काज मौसरी हो, अखन तोरी आयल है, सरसो है, एकरा डेंगा कऽ सबके अखन दाना है, दूसरे घर कर आ ई सब छोड़ि कऽ नैहर दौड़ले। हम काज पर निकललियै, ई बुझलकै मर्दाबा तऽ साँझ मे एतै, चलि गेलै बर्तन बासन धोइ लए ओतऽ जाकऽ। ओतऽ बैसा कऽ खुएतौ? बैसा कऽ तोरा माथा पर हाथ दऽ कऽ खातो? तोरा बैसा कऽ खुआबै छौ? नहीं नहीं, बचा के नहीं खुआए। बचिया लोटी जब कीबैत रहे, एकरा काज भलो दिन कलावे। जे बुड़बक जकरा बुझै छै ने ओकरा एनाहिते खटबै छै। बुड़बक छैहे ई, सब दिन के रहि गेलै बुड़बक। अच्छा एकरा नैहरा रहै के छै इएह ने? कोनो बात नहि, तोरा हम जे छै से नैहरे छोड़ि देबो, कहियो तोरा नहि रोकबो। एगो काज कराय तू, तोरा भाय भौजाइ लए तऽ तू बहुते जान प्राण दऽ देलही ने आइ तक, तऽ तू अपन घर हमर घरके कहियो तू अपन घर नहि बुझलही। आइ तक जे छै से एको दिन हमरा बाबूके कहियो तू सेवा कऽ देने हेबै या बाबूके कोनो कोनो तोरासँ सुख नहि पेलकै पुतहु घरमे आनि कऽ आँय तोरा जे छौ से भाय छौ आ भौजाइ छौ भाय भौजाइ पर बहुत गर्व छौ ने तोरा बहुत गर्व छौ ने हँ हैया भाय भौजाइ पर गर्व छौ ने हँ आ इम्हर से ससुर कोइ नहि छै हँ चल बहुत बढ़िआँ बात चल ठीक बात आब कहले एगो काज कर तू एगो काज कर तू तू चलि जो नैहर ठीक छै भौजाइ बजेलको हन ने आ नैहरमे जाकऽ तोरा भौजाइके कहैके छौ जे हमरा सैके जे छै से काज छुटि गेल हमर घरवला बेरोजगार यऽ कर्जा महाजन भऽ गेल यऽ से भौजी यै हमरा 10,000के मदद करू कते 10,000 सिर्फ 10,000 कहलियौ एतऽ तऽ 1 लाख कहबाक चाही कियाकि ओ तऽ पक्का मक अथी वाला छै कोठा बंगला वाला छै 1 लाख कहबाक चाही कते कहलियौ 10,000 10,000 10,000 रुपया तू चटे दऽ देतो तोरा भाय के लेल कोन बड़का बात छै उ तऽ माना नहि करती एको बेर नहि माना करती हमर भौजाई के कहबे फटक से नहीं निकाल के दऽ देती हाँ वाह जियो वाह शाबाश झूठे अगर कहे दस ए लू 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 हमर बेटा गे चुप, हम्म? हमर भौजाई तोहर कोनो चीज ला मना नहि मामा करै मामी छै। तोहर बड़का छौ लाखपति ने तुरंत दऽ देतौ ने अगर तोहर भाय भौजाई अगर दऽ देलको 10,000 रुपया एक बोली पर तोरा तो हम कहियो नहि रुकबो तोरा नैहर जाइ से देबे करती कहियो नहि माना एक टांग नैहर एक टांग तोहर सासुर में रहतो कोनो दिक्कत नहीं है हमरा खाली लऽ कऽ अइहे आ नहि लऽ कऽ एले तऽ बाबू क्रिया कहै छियौ कहियो जे अगर उम्हर देखबिही तऽ चापि देबो सीधा गर्दन हमर भाई भौजाई कहियो नहीं माना करते देखबे कबे फटक से 10,000 रुपया चल निकाल चल के देते निकल चल चल लए कऽ अइहे चलो देखल जाय कि एकर भाय भौजाई कतेक एकर मान सम्मान करै छै घर में एते जूठा बर्तन सब पड़ल छै अभी तक महारानी देखियो सुतल छै अरे उठियो ना उठू ना देखियो पूरा जूठा पड़ल छै एतऽ अरे जूठा रखले छै अरे देखियो राते से पड़ल छै एतऽ कोनो बात नहीं रह दे ना जूठा कुठा पड़ल छै तऽ आब ने अहाँ के उठबै के नहीं हमरा उठबै के है कियाकि जूठा कुठा उठावे वाली आबि गेलै आब मामी छियै भौजी ये भौजी ए दाइ आबि गेली कहले भौजी जल्दीबाजी में एलियै हम जल्दी से चलि जेबै की कहै छी दाइ जहिया से अहाँ सब गेलियै तहिया से सबटा काज घर के ओनाहिते पड़ले छै आउ ने देखा छै घर सबके हालत कनी देखियौ देखियौ कपड़ा सब कते जमा भऽ गेलै देखै छियै गै माय के माय बहुते कपड़ा लत्ता भौजी नहि खींचै छलियै कपाल खींचतै सब कपड़ा हमले तोला ला लाखने चलो मामी बौआ अहाँ तऽ बुझिते छी ने हमर तबियत खराब रहै छै चुपू छप दिन अहाँ को ता मने खराब अरे तोरी के मामा एतो सुतल है नीचा में काम काज करैत करैत हालत खराब छै ताहि दुआरे सुतल छलै ना भैया हो की भेला आ बहिन हाँ अइला अरे बात नहीं भाई बहिन बतिया ये बुआ ये मुंह की तो कछि लिए नहीं बर्तन सब उठा ना जाओ ना रखो ना रसोई घर में मैं अहाँ के मारब जाओ जाओ ये मामी ये जूठा कोठा अहाँ हमरा सब उठाबै छी आँय अहाँ सबके एतबो नहि लुरि है जे मजि के जूठा कोठा राखि दियै अहाँके बेटा लग बड़ा बिखपा था कनि नहीं उठू ना उठू ना कनि आ ना कम्बल सब देखा दे जते ठंडी के कम्बल सब सबटा के धो के नहीं आ राख देबै ओइ अथी में बॉक्स पलंग में ताहि दुआरे चलू दै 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 छी दै छी देखू ना अहाँ से किछु बात करे के छै सबटा काम काज हम कऽ देबै अरे बात विचार बाद में होतै नहीं, पहिले नहीं, रुकू ना जरूरी बात छै अरे कोन बात छै दाय कोन बात ऐ काज से बड़का जरूरी कुछ भऽ सकै है की कहलियो दाइ हाँ इहो सब कनि खींच दिया हमरा हां भैया सब सब गंदा हो गेलै लिअ ये भौजी रुकू कपड़ा लत्ता सब धोते भैया तूहो सुना आ भौजी अहाँ सुना अरे की बात छै बाजू ने की कहू भौजी हमरा ऊपर बड़ा विपद के पहाड़ गिर गेल छै अहाँके नन्दोसी के काज छूटि गेलै काज छूटि गेलै हुनका से केना की कहू भौजी हिनका जगह पर दोसर के काज करे ला रख लेलकै या बेरोजगारे रहै छथिन घर पर बैठल एते ने मजबूरी भऽ गेल ये भौजी कि छौड़ा के पढ़ाई छूटि जेतै एको गो रुपैआ पैसा नहि छै ताहिके दुआरे कहलियै अहाँ 10,000 रुपैआ हमरा दिअ आ हिनकर काम काज लागि जेतै ने तऽ हम अहाँके पैसा लौटा देब कहलियै भैया देखक ने बड़ा मजबूरी में छी हमरा अंता एमर सुन एमर सुन एकरा त माथे नहीं बसते छै एक नंबर के सुध बोलेल है अहाँ के अरे तुम बोलने लगी तब ना हम बोलेंगे की बात दू अहाँ के की बात दू हैं जो बोले के चाहे से त बोली निकले नहीं मुंह से साफ साफ कह दिए नहीं है पाई अरे केना कहि दियै कि पाइ नहि छै 10,000 रुपैआ अगर दैये देबै तऽ की हो जेतै आँय ओ हमर बहिन ने छै हमर बहिन के काज छूटि गेलैया तऽ अहाँके समझमे आबैया कुछ हमरा सब समझ में अबैया आँय काज जे छूटि गेलै हन तऽ कतऽसँ पाइ लौटा कऽ देतै अगर ओकरा दऽ दियै तऽ काज करैत रहतै तऽ पाइ देबो करतियै लेकिन काज छूटि गेलै हन तऽ एको गो रुपया हम नहि देबै ये भौजी कथी में लागि गेलियै हमरा घरो पर जाय के अहाँ जे 10,000 रुपया दे देबै ने तऽ अपना बेटा हाथे भेज देबै हम घरे बस सीधा 500 चावल उवल खरीदा के एतै हम काल्हि खुमा सारा पैसा हमरा नाम पर फिक्स करवा देलखिन। अखन हाथ पे एकोटा रुपैआ नहि छै, एकोटा रुपैआ नहि, तऽ हम कहाँ से अहाँ सबके पाइ दू? अहाँके भैया बड़ा से बोले हुनका कुछ बुझे समझे नहीं ने आबे है, एके बेर जाके सारा पैसा फिक्स करवा देलखिन। आइयो भौजी, एते बड़का कारोबार करै छी, अहाँके हाथ में 10,000 रुपैआ नहीं है? रहते तऽ दीतौ नहि, नहि छै तब ने मना करै छी। अहाँ कोनो आन छियै, अहाँ तऽ अपन ननद छियै हमर, तऽ कोना नहि दीतौ? लेकिन बात एतबे है कि अखन हाथ पर फूटी कौड़ी नहि छै, तऽ केना कऽ दू? लुक गे मम्मी, हम मामा से पैसा मांगे छियै, मामा देबे करतै। मामा हो मामा, कहलियै कि 10,000 रुपैआ दहक न, हम पप्पा के दो आबै छियै, पप्पा के काज छूटि गेलै। यो बौआ, नहि एकरा के छी खाय के खेलाय के दिन यो, मामा के पास रहिते तऽ दीता नहि आँय, से कनफुसकी करलियै मामा के साथ आँय, नहि छै ने तें दुआरे कहै छी दाइ। भौजी, 5,000 दऽ दिअ ने, बड़ा बड़ा जरूरी छै पैसा के। अरे 5,000 कहाँ से हम दिअ? अखन 5टा रुपैआ छै तऽ हम 5,000 कहाँ से दियै? 5टा रुपैआ नहि छै। पहिले चलू ने, जे काज है से काज कर लिअ ना, कपड़ा सब धो लिअ ने, रौद चलि जेतै तऽ फेर केना के कपड़ा सुखतै? दूर जाउ, काम काज होते रहते। कते कसाइ छी अहाँ सब ये आ? ई एक बेर फोन करै छलियै तऽ हम दौड़ले अबै छलियै कि हमरा भौजा के कोन काज है नहीं है आ? आ से अहाँ केहन कसाइ बनि गेली आ? 10,000 रुपैआ अहाँ से मांगली तऽ कहलियै हमरा घर में नहीं है आ? आ भैया, तू केहन छहो? एक बेर कहै छली के दाइ आबे ने, हमरा ई काज है, तऽ दौड़ल आबै छली। से तोरा दुनू के 5,000 नहीं जुड़ला आ? एते बड़का कारोबार करै छ, कहीं तोरा सबके हाथ में पैसा कौड़ी नहीं होय? दाइ, हर हमेशा हाथ पर पाइ कौड़ी नहि रहै छै। चुप रहो। हमर साई सहिए कहलकै कि केतबो करेज काटि के दे देबी ना, कहियो तोहर नहीं होतो, नहिरा के लोक सब कहियो नहीं आ। आ से अहाँ अपन रंग देखा दे। देखै छियै, देखै छियै, कते अहाँके बहिन बजै चारि बेर कसे देख। छै बात कहैया अमल में, छै बात कहैया। आइए 6 महीना हम अहाँ ओतऽ लालू, हमर पढ़ाई लिखाई सबटा बंद भऽ गेल। अहाँ ओतऽ झाड़ू पोछा, दुनू माय बेटा कॉलेज चलू। आ देखियौ तऽ जखन फोन करै छलियै, आउ ने दाइये, बौआ के लऽ के आउ ने, तऽ आबै छलहुँ चोला के चोला के। आ छै अहाँ दुनू पलानी 5,000 के नहि मदद केलहुँ। हाँ, तऽ कथी के मामा, कथी के मामी? चल बेटा चल, आइ काल्हि केकरो कोई नहीं होय है आ? उ तऽ सही समय पर तोहर बाबू हमरा सबटा बात कहलक तब ने आ? नहि तऽ आजकल के इंसान तऽ मतलबी होइ छै, नेरपन कऽ दै, सब कुछ कऽ दै तऽ बड़ा नीक, आ कोई चीज में बेर मुसीबत में कहीं मदद करला तऽ नहि करतौ। चल, अपने घरे नून रोटी खाबा, ओतै रहम, चल। चल। हाँ, चल। नहि देलियै पाइ तऽ मुँह फुला कऽ चलि गेलियै, बड्ड खराब भऽ गेलै। पाइ दैती तऽ बड़ चिक्कन। रे बौआ, कनियाके कथी लए भेज देलही नैहर? ऐं, तो जै लए भेजलियै कि भेज एकरा अपना भाय भौजाइ पर गर्व होइ छलै हन, कहलकै धनि हमर भाय भौजाइ बड़का मातबर यऽ, तें मातबर। भेजलियै हन, कहलियै हन 10,000 रुपया लऽ कऽ आने ए तब ने बुझबौ। 10,000 रुपैआ सपना देखै छै रे, एकटा रुपैआ तऽ देबे नहि करतै, एकटा रुपैआ। तेहन कंजूस छै ओकर भाय भौजाइ, आ 10,000 रुपैआ। सेहो बात हम तू बुझे लेबै ने, ओकरो दिमागमे आबि जेतै ने ई बात जे नहिरा पर में गद पर में कूदै छी से नहिरा कते साथ देलक। परीक्षा के घड़ी छै, ओकरा जरूरी रहै एक बेर धक्का खेनाइ। जे आबऽ दहक ने ओकरा। ओहो आबऽ बात दहक। ठीके कहै छै, ठीके कहै छै। हैया। हैं? हैया, एलै दुनू माय बेटा। ए, मुँह लटकेने छी, बाप रे बा, ए हैं, बाप रे, तो जूस तूस पियलको कि नहि ओतऽ मम्मी? हैं, मुँह सुखायल बुझाइ छै, खाइ ताइ लए नहि देलक? आ खाइ लए नहि देलक भौजाइ? बाप रे, नौ छरुआ नौ तरुआ छओ भुजुआ देने हैत खाइ लए। से किया नहि देतै? कोनो कमी छै? हँ, अच्छा, ओ सब छोड़, पाइ दे छै, पाइ गिने कऽ बाबू। ला। आ राखि दियौ, दियौ दियौ, 10,000 रुपया दियौ तऽ। ओ बुझाय चूना लाल के देलखिन की पाइ? कना देलखिन देलकै रे? बुआ? एकरो जेबी में कहाँ छै, कहाँ या पाइ? पाइ नहि देलकै। आँ? पाइ नहि देलकै। आँ? पाइ नहि देलकै। लाबो ने एगो फट्ठा, लाबो ने, लाबो ने। गेल बौआ। अब की करियो? मारियो, घीच दियो एक डंटा। मंगलियै। हाय रे कहैत कहैत हाय रे कहैत कहैत नैहर। कहैत कहैत हाय एकरा रे फाटि गेल। नैहर। 10,000 रुपैआ बेर में देख लिहक जे केना की भेलै से। एखनो पूछी ने, आँखि खुजलै कि नहि, मुँह माया गेलै कि नहि, ढोल पिटैत रहैया, हे रे हमर भाय भौजाइ, हाय रे। केहन भेलो मन, केहन भेलो जहन मूड़ी पकड़ि कऽ भगा देलको, एको गो रुपया नहि देलको? तऽ कहली भाय भौजाइ जेबै आ चट से निकालि कऽ दऽ देतै। हँ। की भेलो? आ बजर खसा देबै। आब कहियो नहि जेबै, अब कहियो नहीं जबी होता। तुमको हम शुरू से बोलते थे, शुरू से बोलते थे कि इस जमाना में कोई किसी का नहीं होता है, मतलबी जमाना है। रे साला शुद्ध बलेल जान के दोनों मैं बेटा को खटाता था वहां पर में। रे हमरा आँखि में धूल झोंकि कऽ कहलक बाजार जाइ छै से चलि आ गेल। अपन घर दुहारि छोड़ि कऽ अपन जतऽ से जिंदगी जाय ततऽ से बेटा पढ़त लिखत, एकरा जे छै से एतऽ जाकऽ कुकुर बानर बना देलही। ऐं ओतऽ खटबा कऽ एकरा केहन मुँह कान बना देलकै, एगो कपड़ा लत्ता नहि, एगो ढङ्गसँ नहि, कोनो चीज नहि। तोरा खटबै छलहुँ हन आ तै नहिरा ले कूदै छलै हन तू। आइ की भेलौ? ठामे बजारि देलको ने दुनूके। गेलियै ने तऽ जूठा कुठा बर्तन सब उठबाबै छलै हमरा। काहे नहीं उठाएगा झूठा बर्तन, काहे नहीं उठाएगा? कथी यहाँ लए पढ़ना एकरा छोड़ के मारै छी रे? एकर कोन दोख छै? जे छै दोख एकर छै ना, एकर छै। जाकऽ हमरा बेटा से झूठा बर्तन उठबाबै छलै हन ओतऽ। अखनो सुधरि जो, अखनो माथा में एहिमे भूसा में भरेलो हैं। आब कोन हो कहियो अपन घोड़ा, कोन हो पराया घोड़ा, बोल तू। अपन घर सासुरे होइ छै, नहिरा पराया हो जाइ छै। जब बेटी के शादी बियाह होइ छै ने तऽ ओकरा सासुरे में रहबाक चाही, नहिरा एते नहि। दिन लऽ कऽ कतऽ दिमाग में छला भूसा भरल ओ छला? तऽ हम कहै छलियै कि हमर भाय भौजाइ है भाय भौजाइ। तऽ जाइ छियै कहै छै तऽ कऽ धऽ दै छियै। हम की जानी गेली कि बेर विपद पर कोई केकरो काज नहि अबै है। बेटी के बियाह के बाद कतबो किछु कऽ दे तऽ नैहर नैहरे रहतै आ सासुर ही कखनो अपन हेतै। कियाकि सासुर में ही सही ओकर अर्थी उठै छै। नैहर से डोली आ सासुर से अर्थी उठै छै। आब हम कहियो नहि जेबै ओतऽ, कहियो नहि जेबै। ताहि दुआरे अपन घर दुहारि जे यऽ, अपन बाल बच्चा यऽ, अपन से यऽ, अपन ससुर यऽ, जे कर कुटुम्ब यऽ, एकरा अहाँ जे छै से सहीसँ निमाहैत चलू। एकरा जे छै से अहाँ देखियौ आ एते दिमाग लगेनाइ छोड़ि दियौ नैहर पर मे। ठीक छै? आइके बाद नहि ने जेबै? ना। जाओ जाओ, रहे लगा, जाओ जाओ। जाओ पढ़ने के लिए जाओ। देख लेलिए दर्शक बंधु केहन समय जुग आबि गेलै हन से। ऐं आइ काल्हिके समयमे हर इंसान मतलबी होइ छै, एकदम बात सत्य छै। जब तक अहाँसँ काज रहतै, जब तक अहाँसँ मतलब रहतै, तब तक अहाँके बाबू बाबू दाइ दाइ अहाँके करत। जब ओकरा काम खतम भऽ जेतै, मतलब खतम भऽ जेतै, तऽ कहै छै कि जे कोन है पहचानते नहीं, सएह वला बात भऽ जेतै। ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर परिवार केलकै से गलती अपने सब नहि करब। शादी बियाह भऽ गेल यऽ तऽ अपन सासुरके जे छै चीज वस्तुके देखू, एतऽ जे छै से जे लोक अइ एकरा पहचानू आओर सासुरमे रसू बसू आओर एतऽसँ आगे अहाँके जिनगी जायत। आ नैहरके बल परमे अहाँ कुदबै, नैहरमे अहाँ कतबो किछु कऽ देबै तऽ नैहर नैहरे होइ छै आ सासुर सासुरे होइ छै। नैहर 4 दिनके होइ छै आ सासुर जिनगी भरिके लेल होइ छै। ताहि दुआरे जे गलती केलखिन अपने सब नहि करब। वीडियो पसंद आयल होयत तऽ एकरा लाइक करब, वीडियो के शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page A M film production के फॉलो करब। फेर मिलब कोनो नया कहानी लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।